कुटवालू कुटवालू सास के कुटवालू। सिलौटी कुटवालू सिलौटी, माय बहिन सब सब कुटवालू। बहिन के कुटवा दियौ, दियादनी के कुटवा दियौ, से भेल जे माय के कुटवा दियौ। जकरा जकरा कुटवाबे के होत, जे घर में सिलौटी होत, सबके हम कुट दै छियै। ई बगरा प्रचार कुटे वाला आ गेल हन। कुटवालू कुटवालू। बुढ़वा के जे सिलौटी होत ओकरो कुटवालू। हाँ, कथी अथी कहै छ? सिलौटी कुटे वाला छियै हम, बगरा प्रचार की। हाँ हाँ, सिलौटी कुटे वाला मतलब बगरा नाम भेल हमर। आ सिलौटी कुटै छियै हम। घर ए मरेला अच्छा से रहिया। रे बाबू, हम थोड़ी ना छिनार छी। चोर छिनार रहती तब ना हम आ डर छल। वो तो बात छोड़ा। हाँ, मुंह के अथी तोड़ देता। मुँह के के हमरा तोड़ देत? हम गलत बात बोल छी? हम तऽ कहै छी माय के कुटबालू, बहिन के कुटबालू। ई सब हैं? बैठो। रे सिलौटी। ओ सिलौटी। हाँ। ठीक है, जा। केहन केहन बनमानुक बच्चा सब मिल जाए हैं। आओ आओ कुटवालू कुटवालू, आओ आओ कुटवालू। माइयो के कुटवालू, बहिनो के कुटवालू, सासो के कुटवालू, बुढ़िया सब के कुटवा, छाउरी सब जे ओकरो। अरे बाप रे, गे छाउरी गे, तू केना मारले हन हमरा गे? की पागल उगल भऽ गेलै हन? को कुटवा लिया, बहिनो को कुटवा लिया। ऐ तू पागल उगल है, तोरा एते एते गो हमरा पोता पोती हैं आ तू जे कहै छै हम कहै छै लोढ़ी से लौटी कुटवा ले, तऽ तोरा की अथी होय गे? दाँतो कुटै छियै? दाँत कैला हम कुटबै? दाँत तऽ चूहा कुटि देतौ। जो हमरा मारि बैठले हन दाइ से। कोन छौड़ी मौगी के मुँह देख के उठि गेली नहि जाने। आ तू आइ से सुन, अच्छा से सुनिया तब मारिए केकरो। हाँ, तऽ हम सुनलियै। हाँ, तऽ हम तऽ कहलियै कुटवा। माइयो को कुटवा ली, बहिनो को कुटवा ली। एना नहि, जानै लोढ़ी छियै। सिलौटी कहलियै कुटवा। हाँ, ओ नहि बजल, हम देखने सुनलहुँ हँ। आँय, ठीक से बाजू, बाजल नहि आबियै। कुटल कुटा कुटा लिअ, कुटा लिअ। तऽ इहे तऽ छौड़ी माय बहिन सबके सिलौटी आने रहै चाची आर के, उहे कहै छै कुटबालू कुटबालू। आ तोरा मन तऽ तू धाइ ले सटकन मारि ओ बैठला। अहाँ ई बजलियै? हाँ। ठीक छै, ठीक छै, अहाँ जाउ जाउ, हम जाइ छी। ठीक छै, जाउ अहाँ। कुटबालू कुटबालू, लोरी सिलौटी कुटबालू कुटबालू, कुटालू कुटालू कुटालू। बाप रे बाप, जे मिलता है ओकरे कुट दे, कुटा देबै। हाँ, कुटालू कुटालू कुटालू, लोरी सिलौटी कुटालू कुटालू कुटालू। आ जेकरे घर में देखबै छाउरी मौगी आर के लोरी, जकरे घर में कुटि देबै आ पैसो जे है मिलतै ओहे से नून तेल चलतै। कुटालू कुटालू, कनिया सब छाउरी मौगी सब कुटालू कुटालू कुटालू। बाप रे बाप, ए तऽ भोरे से एगो से आइ चटकन खैली, उन्नी एगो से खैली, आइ कए बेर खा लेलियन चटकन। छोड़ उ सब बात, घर अगना आइ सुनि लेतै तऽ कहतै ई कुटतै सही। कुटालू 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 कुटालू, लोरी सिलौटी कुटालू कुटवालू कुटवालू कुटवालू। बोलत बोलत जाए कि जे कंठ सूखि गेल हन। बुझाय ई घर में है कन जे कोई कुटबात, यहाँ घर में पकड़ के कुटि देबै। हाँ, कुटवालू कुटवालू कुटवालू, कनिया सब कुटवालू, छौरी मौगी चाची बहिन सब कुटवालू कुटवालू कुटवालू, मौगी छौरी सब सब कुटवालू। कथी बेचै छौ हिंग? हम कुटे वाला छियै, कुटबै भाई? कुटबै बे? दिमाग ठीक हौ? हैं? दिमाग ठीक हौ? दिमाग अंगना में ढुक के तऽ हमरा तू एहन गारि पढ़ै छौ? कहाँ गाली हाँ? पड़ै छियै? ए मार बैठली धाइ ले थोपी आ सब तरफ से जतने खराब हमर बनल है। जतरा खराब छौ कि नहीं से नहीं बुझै छियौ, लेकिन तू हमरा अंगना में घुस के गारि किया पढ़ै छौ? कहाँ गाली पड़ै छै? हम हाँ? कहै छी कुटवालू। कुटबालू। कुट दू। अभियो गारि पढ़ते छौ? अभियो गारि पढ़ते छौ बोहक पोता? नहीं नहीं समझलियै। आ कथी समझू रे? नहीं समझलियै तऽ बोलो, समझा दै छी। चल कुटवा दे, कुटि देब अहाँके लोरी सिलौटी। हमरा कथी कर, हमरा कथी? लोरी सिलौटी कुटि दै छी। आय हो भगवान, लोरी सिलौटी कुटै छौ? हाँ, तऽ तखनी से मार कर चमेटा हमर गाल लाल कऽ देली हन। तो तारो कुछो लाल कऽ देतियो। अरे सीधे कहू ना, कुटवा लिया कुटवा लिया, जाता कुटवा लिया, लोरी कुटवा लिया, दाँत वो कुटवा लिया। आँय? दाँत नहि कूटै छियै। एगो बात कहलियो है। हाँ। से एना तू बजैत रहलू, हमरा होता कि हमरा गारि पढ़ै छै। तो आब ने हमर सिलौटी ने पूरा प्लेन भऽ गेल छै, ओकरा खूब नीक जकाँ रुख जकाँ कूटि दियहु। हे सरसों तक नहि ओहिमे कहै छै जे दर्राइ छै, तऽ दोसर चीज कथी दर्रतै की? हे, आब गहूँम ओहिमे जरि के दर्रा देतै। हँ आदमी, लेकिन तू नीके छा का कुछ अब। हे तऽ मारू ने। आब अन देखू ने, सिलौटी ठाढ़ भऽ गेल है, जते प्लेन भऽ गेल छै। बैठे के जगह मिलतै? है तऽ बैठा ने। एक बार वएह सिलौटी छी हमर। लाउ सिलौटी। न, हमरा बच्चा छी पेट में, उठाबऽ के नहि छै। देखो ने, सिलौटी ठाढ़ भऽ गेल छी। लाउ ने। हमरा धिया पुता छी पेट में, होनिहारी छी। हाँ। तऽ अपने लाबे पड़तै। देखू, कूटै छौ तो तऽ के आनतै हो? हाँ, लेकिन और अगना में जाइ छियै तऽ अपने से आनि के दै, कनिया से कुटि दै छियै। ठीक से हमर सिलौटी फूट नहि जाय हो। देखो ने केना प्लेन भऽ गेल छी सर दर। हाँ बोलू, कूटे के पैसा कते देबै? आँ? कूटे के पैसा। ए, हाँ। पहिले कुटलक न, पाइये चाहिए। जेहन कुटेबै ओहन पाइ। आँ? जेहन कुटेबै ओहन पाइ दै। एहि पर ना रावण के फोटो हमरा बनाबे के है। रावण कूट के। कूट के? हाँ। तऽ ओकरा लेल तऽ लागि जायत 200 रुपया करीब। 200 रुपया? ई 200 में हम नैहरा घूम के चलि अबै। तेहन तेहन बात हाँ करै तऽ छै। रावण के फोटो बनेबै तऽ 200 नहि लगत? आ भस्मासुर के? ओकर तऽ लगभग 200 250 ओकरो दऽ देबै। हम सब कहली की हाँ, हाँ, बोल। एहि पर रावण के जे मुंह लिख देथु ना कूट के, तऽ सार के बेटा के लोरही से हरदी धऽ के आ मुंह पियर कऽ देती घास। तऽ हमहूँ तऽ इहे चाहै छी ओकर हम हम तऽ तू कहै छौ रावण के एहिमे फोटो बनावे के 200 रुपया। हाँ। भस्मासुर के, भस्मासुर के अथी पिछुआरा लिखा के के देले छौ? 250 ओकर भऽ जायत। छी उ एक पोस्ट आगे छै की? हाँ हाँ, ओ एक पोस्ट ओकरा से आगू छै। तऽ सुने ने, भस्मासुर के मुंह छोड़ दिया हो। हाँ। आ ओकरा पछुआरा के एहि पर तू कूट के लिख दे। हाँ, तऽ उ तऽ हमर मिनट के काम है। हाँ, तकरा बाद की करबै? हाँ। मिरचाई एक लोहिया लेबै। हाँ। आ ओहि पर ओकरा पिछुआरा पर खूब रगड़ के पीस देबै। इह, तऽ ओहि पर तऽ ओकर गाय लहरतै। लहरतै ना? हाँ, ताहि दुआरे। तब तऽ आरो अच्छा रहतै ने, ओकर गाय लहरतै तऽ देखे में अहाँके अच्छा लगत। हाँ। हाँ, तऽ कुटि 200-250 रुपया देबै। ना ना, रुका ना, रुका ना, हमरा सोचे दा। कहलियो, पाकिस्तान के नेता कौन छी? पाकिस्तान के नेता? हाँ। सरकार हो, नेता मतलब ई बुढ़बा सठियाल जाइ छै। पाकिस्तान के जे सरकार होतै ना, तेकर मुंह एहि पर बनाबे। मुँह, हाँ। सार के सब दिन एहि पर मिरचाई रगड़बै। हाँ, तऽ मुँह पटपटा के लहरतै। आँ? मुँह पटपटा के लहरतै। हम पूरा पाकिस्तान खत्म करे में लागल छी, तू सरकारे खत्म करे में लागल छी। सर, कहलियै कि एहि पर जे बना देबू ने सरकार के, पाकिस्तान के सरकार, सर ओकरे सब दिन मिरचाई जे रगड़बै, वहे नहीं रहती तऽ पाकिस्तान रहतै? नहि नहि, बॉर्डरे हम बना दै बना छी। दे, बना दे। लाला जिया तोहर बाप बेटा। हमर बाप बेटा तऽ जीने है नहीं, तऽ ओकर लागि जायत कम से कम 500 से कम नहीं लगत। बॉर्डर 500? बड़का गो हो जाए एहिमे, एते गो छोटके बनाबे, लेकिन 500 लगत। ओ छोरा, ओकरा बाबे के फोटो लिख दो ओहिमे। केकर बाप के? ओ पाकिस्तान के सरकार के। तऽ हमरा ओकर हमरा जतबा पाइ रही ओतबे काज करै छी। हाँ, तऽ ओकरो लागि जायत 200 250। 200 250? हाँ। जो उठ। उठ उठ। उठ उठ, निकाल निकाल जो। आ देखू, अहाँ बोला लेली। बोला आ एते बात बजा लेली आ तऽ भगबै छी। दोसर खूटा वाला आते, देख, पूरा पाकिस्तान में लिखवा के सब दिन मसाला में मिर्चाई रगड़। हाँ हाँ। तू की करै छौ? ओ सर, हम छोड़े वाला छी पाकिस्तान के? हाँ। तोर भूल छौ, तो नहीं कुटवाई, कोई और आके बनती, देखी ना। हाँ। तो चलि आयल। देखबै देखबै, हम तऽ इधरे लाबै कर एक घंटा ताक ले एहिठाम आके बहस कऽ देलक आ तब कहिया अहाँ 250 हमर टेम रुपैआ। ताले कहाँ कहाँ 400 हम छाप के ना आबि। 400, 4 आना तऽ भेटी वाला नहि छै। हाँ। नहि कहै छी। तीन दमन गेली तऽ तीन दमन 300-300 देलक हँ। जन भाग ने तऽ नहि कहै छी। हम कहलियै पूरा पाकिस्तान के जे फोटो बना लीतियै, सर के सब दिन मिरचाई आ की कहै छै मरीचे रगड़ती, जे सर भक भकाइत रहिती ना। कऽ देलकै जादे, दोसर अतै कुटवा दे। 150 में कुटि दै छी। 150 मे? हाँ हाँ। तऽ उधारी रहतो? उधारी नहीं, ई चलू ना, घर में कुटि देब। 100 मे? घर में चलू ना, 150 में कुटि देब। घर बड़ में? चिकन से। रे, बाप रे। सुन सुन सुन। चलू ना। सिलौटी हमर बाहरा छी, तू घर में कुटबे? घर में साफ कुटबे? धर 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 धर, पता नहीं रे। रुक ना रे, रुक। गारि पढ़ै छै। अहूँ के? हमरो। अहूँ के काका? पकड़ू। डार के ससार देलक धके। हमरा के 150 रुपैया दे, घर में चलू ना, कूट दै छी घर में। रे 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 रे। मार देलक, मार देलक। बाबू, मार देलक। मार खाइली। अब नहीं, अब नहीं। बहन, दीदी, माँ, चल। बेटी, पोती। चल, चल। अब नहीं। बाप रे, कौन सरबा माउगी छावी के मुंह देख के उठले। चल। बाप रे, सिलाव लोरी सिलावटी तऽ छोड़ू, लोढ़ू की लोरी के दर्शनो नहि देखली। उ मोटकी माउगी चकटनी कहै छल जे मारलक हन, ई पाकिस्तान के अथी बना देला। उ पाकिस्तान के आदमी सब छोड़तक हमरा? मार थरिया से उ पाकिस्तान के सब मिलके गार करिया कऽ देतक। आह, बड़ मार कैली। डाँड़ बुझाइ है, आब नहि उठ बैठोत। केम तो ससाइ फसाइ के चल जेबै ने घर। जे पैंटो लाल छलियै पेन्हे ला, जेहो नहि पहनलियै हन। आब लड़ा ले, नहा के जेबै आ पहनबै। आ बाबू पुछतै के मारलक धोती फाड़ि के, तऽ कहबै नहि, ओ गिर गेलियै, केना उलटि गेलियै खत्तामे गाड़ धुए बेरमे, पंचू कर गेलियै। अच्छा, जाइ छी। केम तो तऽ डाँड़ झुका के लाइए पड़त।